100 के देलकै। बुझो। हाँ। 100 के 4 गो नारियल दै छलै से 100 के एकटा नारियल देलकै। कते महंगाई भऽ गेलै ना। ए महंगाई तऽ आसमान छूने है का। तू कह जे महंगाई कते भऽ गेलै, कथी जब बनबै छी? बौआ रे, कनी मौसी के फोन लगाई तऽ मौसी आए वाला छलो, अखन तक नहीं एले। बुझी की तऽ। कहली मौसी अबै आबै वाला है? हाँ, कनी फोन लगाई बुझी ना। हमरा एको बेल मत के एको बतेबो नहीं केला तू। तऽ हाँ? तू चलि गेल छली बाजार, ताहि दुआरे सुरते सुरते में हम भूलि गेलियौ। कहाँ मोबाइल? जाओ मोबाइल एतऽ पर लगाई ने कनी मौसी के लगा दै फोन। छु, लगा दै छु। ने ने मौसी। हाँ, लिन जाओ, ले बात कर। हेलो। हेलो। फोफी। हाँ दीदी। जे कतऽ रहि गेली गे? बाक तू तऽ आरो हमरा माथा के पच्ची करैत रहै छै। गे दीदी, मोरबा लग में छी हम, तोर गांव के रास्ता भुतला गेल छी ने। बुझ आगे तू बेरी बेरी खाली रास्ते बिसरि जाइ छी। हाँ आँय? दीदी, कहलू कनी बुआ के भेजना मोरबा लग में। अच्छा ठीक हो, हम भेजै छियौ चूना लाल के। जल्दी भेज मत छियो। अच्छा ठीक हो, रख। ठीक। बौआ रे। हाँ। मौसी रास्ता बिसरि गेलौ, कहलको कि मोरबा पर ठाढ़ है। मोलबा ना? हाँ, कनी जाके देखी। बतिया मोलबा है त गे। हाँ। बुझी हल बेल मची ओते जाके भुतला जाए। दूर हम कहले कि आइते त कनी कह धो देते, उ हमरा की कह दे दत, अपने रास्ता भुतला गेल छौ। त हम आबै छौ, मैं आमदोल के मची के ने ले। अच्छा जल्दी जा, जल्दी। हां, जा छु। तुरंते आ जाइए, तुरंते आ जा। कहले कि सवेर सकाल आइत रह त कनी हाथ बटाइत रह, आ ई बेर बेर रास्ते भुतला जाए, पता नहीं ओकरा दिमाग में की है। रुको रुको, जाब नहीं। कहलू कई गो रुपया भेल? बाद में दऽ देबै, जाओ। बाद में लऽ लेबै। अच्छा ठीक है, ऐसे जाइत रहै छी, जाओ। हाँ, दाइ गे दाइ, पहुँच तऽ गेली। गाड़ी घोड़ा छोड़े के तऽ अखन तक हमरा लिहुला कोई आयल है? आयल है लिहुला? कत दिन के बाद हमरा रास्ता याद रहतै? बिसरल हम गेल छियै। बुझब केना कऽ हम जाउ? ओना के दीदी के कहने छली कि मोरबा पर में पठा दिन केकरो, अखन तक कहाँ एलै? कहाँ एलै अखन तक? गे आबि गेलियै गे। हाँ, गेलियै। अरे कतऽ रहि गेल छली तू रे? हम तऽ तोला उहे तीन कोन मापल खोजे चलियो, कहलियै हमर मौसी ओतऽ एतै, लेकिन नहीं चलियो ओतऽ। तब हम ओतऽ एलियै दोलल दोलल। बुझ कहै नहि छै, हम गाँव तोरा गाँव के रास्ता बिसरा जाइ छियै। ए दू दू टा है हमरा घर दिस का लचरा। दू दू टा? एगो तीन कोन मन तंग तंग तीन कोन मन अंग छै जबी। हाँ। त हमरा गोले पर जाके लुकबी। अच्छा। आ इहो देख जबी त हमरा गोले पर इहो पर बते है ना रास्ता। आबू तक? हाँ। आइ तक चलना कथी जे तोर घुरि के फेना ला। ले। आइ गे मौसी। हाँ। तू बेली बेली हमरा घर लग का लचते भूल जाइ छी। आइ। ओते तऽ दिन पाबै छी तऽ बिसर पर नहि रहै। तू जो हम तो हाँ, एक बेर नानी गांव गेलिए। हाँ। से हमरा अखन तक नहीं लचता भूलिए। हाँ। तोहर दिमाग के जो हम तो भूसकल छे ना, हर ओनाहि तो आइ छठि पाबनि के अते बाजार सब में भीड़ छलै, गाड़ी घोड़ा हम चैन से आबऽ नहि दै छलै। सुन लाल, की? कहलियो कपड़ा कपड़ा तऽ मम्मी सब कीन देलकौ कि नहि? आँय? कहाँ कीन देलकै गे? हम कहलिए चैत में नवका कपड़ा खरीद दे, से कहलकै कि दिवाली में खरीदे देने चलियो, उहे वाला पहन लिया चैत घाट पर। दिवाली वाला? हाँ। और फटक्का सब? पता कोन कीन देलक? घर पर फटक्का नहीं फोड़बी तऽ? बोलबै ना। हम हाँ कहलिए रे। की मची गई की? तू एली ना हाँ। तो तू हमरा पाई दिया फटक्का ले। अच्छा ठीक है, देबो पैसा फटक्का ला। बुझी हम कहले तोरा में फटक्का हमहूँ फैलबो, तू हमरा से पैसा मांगे छे। खैर कोई बात नहीं, चल हम ही देबो तू दुनू। कोनो बच्चा छी जे तू हाँ, फटक्का फोड़बे? तोरा हम फोड़े के फोड़बै। तोरा फोड़े के मात्र शौक फटक्का, हमरा ना। ओ दुनू गला फोड़ब की? हाँ। हमरा सब के एबल घाट जे बनले हन। हाँ। बहुत सुंदर घाट बनले हन। हम जते कॉलेज छियै ओते देखा देबो हम केना सजेलियै अपना घाट के। तो छठि पाबनि करै छियै तऽ? हाँ। ओ बड़ नीक लागे, चल ना घुमा देबो तोरा घाट पर। अच्छा ठीक है, जेबे जेबे, पहले घर तऽ चल। आ। चल पहले घर जा। अच्छा चल, गोल पर छै आब तकल बाद हाँ, तोरा हाँ। घाट पर। आय गे दाय, कल छठ पावन है। आय आ हम छठ पावन दिन बनैती रह, ओइसे पहले ही एक दिन पहले हम सब कुछ ओरिया पोरिया लेली, त जाय बेरी में हम हड़बड़ हड़बड़ करती रह। आ छौड़ा के एक जुग भेजलियै, अखन तक नहीं आले है छौड़ी के लेके। आय बोलैली कि हमरा सुख है, सुख की हैत ओकरा से? सब काज हमरा अपने करे पड़ैया, अपने करे पड़ैया सब काम। अखन तक नहीं छौड़ा अयलै है, बुझो कखन गेलै है। मेगे मेगे आबि गेलियै मच्छी के लेके। गे दीदी। हाँ, आबो। जी। आ, गोर लागे छियो। खुश रह। केना छी गए? आय बड़ सुंदर, बड नीक। अच्छा। पबनी तिहार के दिन में कौन केना रहै है? नीके ना रहै है। आय के पाबनि के सब ओरियान भऽ गेल। तऽ तोरा की बुझाय है? तोरा भरोसे रहती रह तऽ हमरा ओ काम नहि होइत रह। देखै छी जब तक चैतो लेलकै मैं देखै छी। देखी कोनिया में केला दो देलकै, दगला में ई सब दो देलकै। ई त नीक है कि काल के दिन में हड़बड़ हड़बड़ नहीं होते, काल घाट पे जाय करते त तैयार होबे ने भाई। तोरा इहे दुआरे बोलेलो छलियौ हा कि सबटा काम ओरिया के रखबो आ तू अइहे, बस खाली जाइए घाट पर। हमर प्यारी दीदी कल गुस्सा होइ छै। हाँ, लेकिन एकटा बात से शिकायत है तोरा से हमरा। कथी के शिकायत? आगे छठ सन के पावन में तू बुआ के कपड़ा के लाने खरीद देलिए। बुझो आगे दुर्गा पूजा में किनिए देलिए है, दिवाली में किनिए देलिए, तो दिवाली वाला कपड़ा लोग पवनी में नहीं पहरे, जरूरी है कि छठे दिन कपड़ा किनाई है। दीदी तैयो बच्चा सबके शौक होइ छै कि हमरा मम्मी नवका कपड़ा खरीदत, नवका जूता खरीद देत, ओकरा आ, वो खरीद तो बहने के किनल छ। वो तो बहने मची। हाँ। हमरा पता कोने किन देला। अच्छा फटक्का ला पैसा हम देबो, हम कर तोरा किन देबो फटक्का, बुझलिही? ना देबी ना। एकरा सब पवनी में कपड़ा लत्ता चाहिए, लोग एगो पवनी में किनै है, 10 गो पवनी में पहिरै है। धिया पुता ने है। तोरा नहीं पता हो, बड़ शैतान है ये, इतना मची के देखे में ई लगल चल है। कथी? काले की चल घाट तला दिखा दे छी। अहाँ घाट जाओ, अखन। अरे खाना पीना नहीं खेते मौसी, आराम उराम करते तब जाते कतो, अखन नहीं खाना जाते। पीना खेबे करते घाट पर चल जेते ता। ई छोरा तो बड़ा बहुत जिद्दी है, जिद्दी दिखा बड़ा। दे छी अपन जगह घाट हाँ, बना दिखा दिया ही, कोई अच्छा बात दीदी नहीं। जब जिद करते कन जाय देना, घूम के चल आबै छियै। बच्चे के अखन ते घाट बनाबे। ओकरा साथे तूहो बेहाल भ जो। जल्दी आबि जो, हम सब घूम के घाट। मची चल तोरा घाट दिखा दे छी। आब कखन खेबै? बुझ खलके नहीं पिलके आबते अइला चल गेल, आँय खा लेते रह तब ना जैते रह। भैया हाँ घाट छील छाल के बढ़िया बना देलिए, अब जेबै ना खाना पीना खा के तो नीप देबै बढ़िया तरीका से, आ अथी बना देबै की कहै घैला रखे वाला जे होइ है से बना देबै। ओकरा और सजायल जेते। हाँ भैया तऽ कहलियै एहि बार प्रोग्राम तोग्राम करबे बा कि नहि छठ घाट पर? सब चीज हम ही करेबो। तऽ हम के बड़ करेते हो बर तू छ तऽ के करेते हम जनरेटर के दाम दऽ देबो। बुझा छौनी के तऽ तू तभी ने। जनरेटर के दाम। भैया हो हम 1000 देबो, 1000 में तोरा सब चीज करे के छ। हाँ, 1000 दिखा देबो बढ़िया दिखा चमचमा। अरे वाह देबै। ए हे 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 चुनालाल। ए चुनालाल। अरे मौसी एलो रे के साली जी। ए बड़ी सुंदर लागी छी देखे में। एकदम टॉप आइ के ला हमरा मुछ ना छै। अहाँ सब तऽ मिक्सर बुझली कि ने? ओ चुनालाल भैया ए, एक नंबर टॉप कहलिया लागी छै। प्रोग्राम में ऑर्केस्ट्रा वाली के छोड़ दहा, हाँ, एकरे एक नचा दै छियै। एकरे नचा दै छियै। हम के कान में हाथ दऽ के मुलिया बना। हाय रे कजरा, हाय रे होठ लाली, हाय रे कजरा, जान मारे तोहरा टू पीस घगरा हे गोरी, अरे कई मार लपरा मछुका चाचा हां बचा आइ के ला हमरा मौसी ना दम। देखो हमरा परेशान नहीं करो। कौन कहीं मौसी? हमरा मौसी के नहीं कलो। रे तोहर मौसी त हम तोहर मौसा। ए जाकला हमाल अलिए छाल चचा धन तो के मोछी हे ले ए भाई। कथी ए, हे। कथी अरे, साली लाख के मजाक कर भाई, दुनिया ला तो किया साली जाबे ना घरवाली ने मजाक नहीं करो, हमरा से कह दै छियै हम हैं। अरे साली आदमी घरवाली होइ छै, भैया के साली हमर साली। ए, हटना हटना यार। चल पंगा सब के दही त कहता हट। हटना। चल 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 मोछी चल। रे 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 चौरा पट्टी वाली। चल घुमा दे। ये कतऽ जाइ छी? छोड़ हट। चल चल। मुंह ने हाथ में पेट में दांत आवे। हे हे की हन लड़का सब भ गेलै देखो त रे। चुनो छोड़ दे चला। छी लबल लबल कर। ओ सब हेबे ओहने है के छोड़। छा सब में नहीं लाग। ओ ब्लू दुपट्टे वाली अपना नाम तू बता, आय हाय टिंग टिंग टिंग। ओ लंबे चोटी वाली अपना रे। हट के ला ना, हट के ला कहै छिया तोरा सबके बीच में मना करै छियै हमरा मौसी के टच नहीं कला, टच नहीं कला। की? आ बेची हमरा गोछा। मौसी बियाह नहीं करतो कुमारे रहतो। अरे हमर मौसी कहता हीलो वाला ललका छै। हे एहन बौआ, बोल थोड़ी हम ना निरहुआ छियै रे। हमहू सब निरहुआ छियै निरहुआ। बाप के आलुआ छाल पहिले मुंह देख कनी एना में तब नीलौआ बढ़िया। हमरा ये गोरी दुल्हा बनालू। दुल्हा बनाऊ ए दुल्हा बनाऊ। कहब त गोरबा छाल जकाई सबके दे। देखै छै देखै छै छाल कपाल खाइ देबै यार। नहीं अहाँ सबके देबो कनिको हम। शरम नहीं लागे है? अरे शरम कोन बात के, हटि के ला, हाँ त साली लगबै ना। साली लागब घरवाली नहीं, जो ते परेशान प्लान केने छी। कब बन से जाओ ना घर, बन जाओ। अरे मोची के नहीं छेल चक्कर चल फाल देबै। ये रानी अच्छा पहला थप्पड़ छा निकलता हम मुंह तकबै। ए, लंबी चड्डी वाली। ये छोरा पट्टी वाली के भाई। हाँ, चल देलिया। ए, आइत के लाइला, आइत के लाइला हमरा मोची नहीं। हमर मोची पीछा पिछियाल छोड़ावे का अमानत सबसे, है। आँय, केना के पीछा अरे। हम अरे चलो तोहर ना। मोची तो हमर अमानत हौ कान। ए भाई, बाप के आलुआ। अमानत तो हमर है। हे देख, एक हमर बात सुनो, हमर बात सुनो पहले। की अहाँ बाजू सब ना? साइड हो, साइड हो। हाँ, बाजू ना, इधर आओ ना। हमरा कुछ पर्सनल बात करे के है, हटो। बाजू ना। पर्सनल? हाँ। कनी की हमरो भेलै से गे? कहलियै ने। की भेलै? चल चल। ओए। चल चुपचाप चल, चल घर चल। हाँ कहलियो की ई सब ना एना नहीं हमर पीछा छोड़े वाला है। केना चलती? एकरा सबके साथ कुछ तो करे पड़ते। कुछ तो करे पड़ते? हाँ। मतलब तोर बात नहीं समझ लियो मोची। हमर बात नहीं समझ लेने। हाँ। अखन तो समझ जेबे, चिंता नहीं कर, रुक रुक। कहली की हमरा से के के प्यार करे छियै? हाँ की यार, पूछ पूछ, हम करे छी। बाप के अलुआ तू करे छा, हम ये। प्यार करे छी यहाँ। अरे ए, हाँ हम करे छियै ते। बाप के अलुआ हट। अच्छा, किया? अब बुझले बुझले, अहाँ तीनों हमरा से प्यार कर छी, अहाँ सबके कह के मतलब नहीं? हाँ, ये। अच्छा। मोची अकलाल के चक्कर में नहीं पाँच। तू चुप रह ना। खाली एक नंबर के चुचुन्ना ले जा। हाँ, सब तो आके एगो चुप। बात कहला चाहे छी। कहू ना। कहू ना, हम तो कब से छी सुने खातिर। तीनों को हमरा से जरूर। प्यार, तीनों को प्यार कर छी ना हमरा से? जरूर अहाँ I love you कहबै। जल्दी नहीं कहियौ। मोची अकला चिपके नहीं कुछ कहिया। हाँ। कहलो किया? की I love अगर अहाँ तीनों को हमरा से शादी करऽ चाहे छी तो एहि खेत के you बा 3 चक्कर लगाओ। ने आ, के? सुनू, जे 3 चक्कर लगा के पास भ के हमरा पास आइतै, हाँ। ओकरे से शादी करबै। आहा, ई त खेती मोची, कम नहीं, है। नहीं। अहाँ त कहबै त दुनिया से घूम के 1 मिनट में चलि एबै। गिनती करू। अच्छा ठीक छै। गिनती करू। 1, हाँ। 2, हाँ। 3, गो। अरे जाओ ना। आबै छी। हम आगे छी। हम आ, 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 बाप रे बाप। आ, आ, बाप रे बाप, पेट खराब हो गया। जा। एले तेले में। राजा की भेल, बियाह नहीं करब हमरा से? एके चक्कर में हक हका गेली। दूर जा। पहले मीट मछली अंडा खा के देह बना के तकर बाद हमरा से बियाह कर। बुझा। एले तेले में अभी भूतवा चाचा के देखी। सनम दिल रुबा, क्या जानू? ए साहब, आप हमसे तो शादी नहीं कीजिएगा। आपकी शादी करेंगे। कैसे? हवा निकल गया वैसे। हाँ? बाप ले बाप। यो निकल रहा है, चल एकरा छोड़बे कर। भाई केन गाछ छोड़ला कै? आ की मन चुका है चाचा? की जीजा के भाई, साली आधी घरवाली हो छै, पूरा घरवाली नहीं बनाब। आई नहीं नहीं आई। हाँ। एक चक्कर में जब फुस फुस छोड़ रहल छी त 3 चक्कर में की होयत? एहि दुआरे छोड़ रहली कि दौड़त। चल रे बुआ रे, नहीं बर्दाश्त होतो, निकाल ला तसा। नहीं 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 नहीं, पहले पहले प्लास्टिक के दवाई मीट खा के मछली अंडा खा खा के बॉडी बिल्डर भ जाता, हाँ, तकर तकर बाद हमरा बाद हमरा मोची से से शादी बियाह कराई आब या। बात चल बेटा, करे या, चल। चल, चल। ए, रुकू रे ये। बही दौड़ाते दौड़ाते ज्ञान के बाबा सिर निकलवा देलकी। बाय बाय टाटा, फिर मिलब। बाप के हलवा करे छी।